अखन तक नहि एलै बजर खसुआ। आइ आबै छै ने ठीक कऽ देबै। आइ हम ओहिने कपड़ाके धोइ धोइ कऽ सुखा कऽ रखलियै, साबुनो नहि लगेने छियै। साबुन कहलियै लाबि देला, ये साबुन नहि लाबि देलै। ये की भेल बजर खसुआ, अखनी एलियै? सब ना साथी संगबा छै, गप नहि करऽ लगबा। साथी अहाँके काम लागत कि कनिया काम लागत सदा जिंदगी से लेल? और केहन आदमी छी? सदा जिंदगी अहाँके साथी काम लागत। जो साथी एलन जो, नहि हम जानै छियै कुछ, जो। ना ना, सुनो ना। कथी कहू ने, ये कथी कहै छी अहाँ? ओहि साबुन सबके विशेषता बुझना छ? विशेषता की छी, कहू तऽ। ई साबुन जे छियै, ई साबुन छै ठेहुना से नीचा लगबै वाला। ठेहुना से नीचा ई साबुन लगेबै? हाँ। गम कहिया लागै छै? इएह मुँह में लगबै वाला छी? ना। ये अहाँके सोच में गलत एल केना? हाँ, तेरी किन कान लिए हम बुझि लेते या। तऽ लिअ, कहू। आ ई साबुन छियै डाँढ़ से ऊपर लगबै वाला। मुँह आर में लगेबै तऽ क्रीम के जरूरी नहि छै। ए तक हमर फेर हम लवली के जरूरत नहि छै। ना। तऽ जाइ छी, यूज कए लै छी आइ। हेतै। तऽ चली? चलू ने। कहलियै कपड़ा हमर खींच देब, हम नहि जानै छी किछु। कपड़ा खींच बदल खसू तखने से एली नहि, अखन आबि के हमरा भाषण छोड़ै छी। ई तऽ सूखि गेल छै, तऽ आब एकरा की खींच? नहि, मोइले छै, हमरा खींच दियौ, हम नहि जानै छी किछु। चलू, हमरा ई साबुन कोना कोना कऽ देबै, देखा दियौ। ये हाँ। कपड़ा खींचबै, लोग की कहतै? देखतै लोग। ये लोग देखते? कनिया के कपड़ा खींचबै तऽ लोग देखते? लोग की करते? लोग अपन कनिया के कपड़ा नहि खींचै छै से लोग हमरा देखते? कोनो करम बाकी राखली हो? ये की अहाँके बाकी नहि राखली? कहू तऽ, की नहि राखली बाकी? एना बजै छियै, बेसी बाजबै तऽ चलि जेबै हम नैहरा, नहि रहब अहाँ लग। नहि गो, तना नहि करी, सुनू ने। कथी कहै छी, कहू ने तऽ। एकरा बरू हम कल चला दै छी, चलू। हाँ, तऽ कल चला दै छी, कनि खींचियो देबै से कहू ने, तहन हम जाउ। हाँ, हम अपने कल चला देबै। काल्हि खिना खींच देबै, काल्हि खिना चेन एकादशी। चलिए, लाबू ताबे राखि दै छी। राखि दी। चलू, कल चला दियौ। कोन कोन कतऽ मुँहमे लगेबै कि डाँढ़ से नीचा लगेबै? चलू यौ, सिखा दियौ। कल चलाउ, कोना लगेबै से कहू। एकरा चमड़ा फाड़ू ने। बजर खसुआ, कनि पन्नी फाड़, चमड़ा फाड़, कथी चमड़ा छी? कोन खसी के मौस छी चमड़ा फाड़ कहै छियै? एकर ऊपरका खोल चमड़े ने भेलै। जै मन लागे सएह बजै छै। ये लिअ। हँ, एकरा जे छै एहिठिना से ने मुँह मे के पहिने लगन। ए, ई कहू ने, बजर खसुआ, कहली तखनी मुँह में लगबै मात्र छै, गोर हेबी कहि कऽ कहली ने। गोर हेबै, गोर हेबै। आ अहाँके जे छै से क्रीमो ने लगबऽ पड़त। तऽ लिए चलो। कनिये दाँत मे के लगा लेब और छोट छोट करत। चलाउ ने, ये बड़ बाजै छियै। एहिटा कनिया लग दिन गुजर चलि जाय तब ने। ये कल चलाउ ना, चलो अंजलि ये। आइए भौजी, ओए। ये अहाँ केना हँसै छी बौआ, लबड़ा का? आइए भैया के तऽ ठकि लेलक। ठकि लियौ गे। नहि तऽ कथी ठकि ये लियौ? अहाँ गाम में सब छोरी सबके पटियाबे घुरै छियै, अखनी आबि के भौजी के लबड़ा जकाँ बनै छियै कहि के। ओही ला नीक बात कहै छी कि कथी ने कहै छियै हमरा? ई मुंह में का साबुन है? हाँ, तऽ ता कथी नहत छियै? गे दैया, कथी के साबुन छै बौआ? कपड़ा वाला साबुन है। हेलो, हटाबा, ककरो घर में झगड़ा नहीं जो लगायल। हम झगड़ा लगबै छियै? करी। चलू भौजी, हम दुकान वाला से पूछा दै छी का। हाँ ये बौआ, लेकिन हमरो गम महक लागै ई कपड़ा वाला साबुन है। सही कहलियै। ये ई की कहैया बड़ खसुआ? ई कहियो लगेने सर? आ, चलू, हम पूछा दै छी। हे हे, ई साबुन है देह वाला। हाँ, उल्टा पुल्टा काहे न उल्टा देखी। पुल्टा भए गेली। ई तऽ कपड़ा वाला है। तब हमरा महकैत रहे कि बजर खसुआ। ये की करे के चाहै छी अहाँ? हम नहीं रहब आब अहाँ लग। बजर खसुआ जायब अखन, थुथरा हम अखन झाड़िए देब। काहे में उल्टा पुल्टा भए गेलै तऽ? हम नहीं रहब आब अहाँ लग। हमरा की की लगा देलक? हम जाइ छी नहीं रह, हम नहीं रहब। भैया। निकाल। कते मोन मुँह लगलै। छोड़ा छोड़ा, नहीं तऽ हमर हम जो छोरी के पटियबैत रहियै तऽ किया तोड़ल हक? तहिया आइ हमहूँ तोड़ि देलियै। हले साबुन अपन, आब हमहूँ जाइ छी। यहाँ तऽ काम रहि गेलो रे, कोनो काम के छी? दू पैसा कमायल तऽ हेतै ने। कतऽ कहाँ से फटहावा सब बकलल हा सब कत। आब कनिया कते खुशामद करे।